काकी मुँह कान धो लेलियै? हँ। चलू ने खा लेब सब। खाना बनि गेल कनिया? हँ काकी, बनि गेलै, चलू ने खा लेब। कनिया, तू कहै छह तऽ हम खा लै छी, लेकिन कए दिन तोरे घरमे हम खेबह? आइ माय, अहाँ तऽ रातिमे भोज खेनिये छलियै, अखन तऽ हमरा घरे खयबो नहि केलियै। आ कैला एहन बात बजै छी? अहाँके खयने से कोनो हमरा घरमे घटि जेतै? अहाँ केहनो छी ने तऽ हमर मतारि दाखिन छी, आ माता पिता के खयने से ने नहि घटैए। अहाँ जे एक पर खेबै ने तऽ हमरा घरमे 4 फुट बहतै। तोरे नहाइत जे व्यवहार हमरो घर के आदमी के रहतिए, एको रत्ती नहि बुझै है, एको बेर खोजैयो ले एलैया? देखै छ। ई my, अते नहि सोचू। नहि खोजला एलै ने तऽ आइ ने काल्हि खोजला एबे करतै। अखन ता छोड़ि दियौ, अखन ता ओ मौगी के बात में चले है ने, तखन ता ओकर दिमाग से नहि गेल। ठीके कहै छ कनिया, ओ नहि एते हमरा खोजै ला। मौगी हमर सौतीन नहीं है, सौतीन तऽ हमर घर वाला बनि गेल है हमर। ये काकी, नहि कानू ने। हे, एना एना जे करै छी अहाँ ने तऽ हमरो छाती फटै हब। चलू खा लेब काकी, एते नहि सोचू। जते टेंशन करबै ने ओते टेंशन होत। चलू, चुपू ने, खाउ ने काकी। कथी सोचै छियै? खाउ ने काकी। ए, तऽ खाना खाइ छी भौजी? अच्छा ठीक है, खाओ खाओ। बैठतियै ने भैया। खाउ ने तऽ। केना सोचै छी? कथी सोचै छी? आब सोचलासँ कुछ नहि होतै। खाना खाओ आ चलू पुलिस थाना। पुलिस थाना कैले बौआ ये? ए, एते बात भऽ गेलै, घर से बेघर भऽ गेलै, आ तैयो कहै छी थाना कैले जायब? ये बौआ, केहन बात बजै छी? थाना फदौरी कैले जेबै? एतऽ हमरा टेंशन सँ अन्न नहि घोटाइ। हँ हँ, अहाँ कैला हम घोटब? चिंता से मरू, आ ओतऽ दुनू प्राणी ऐश कऽ रहल है, माछ माउस सब तोड़ि रहल है। चुपचाप खाओ आ चलू थाना। अखनी ओकरा आरके खुशी के दिन है, ताहि खातिर ओ सब अपन माछ फ्राई खाइ जे जे मन होइ से से करऽ दी। चुपचाप चलू थाना। हाँ ये काकी, भैया ठीके कही। हाँ, जाओ भैया जोरे। बौआ, अहाँ सब ई की बजै छी? जुआनी मे तऽ हम थाना फौजदारी करबे नहि केली, आब बुढ़ारी मे ओकरा जर हम घिनमा घिन करऽ जाउ? यह है अहाँ सबके मूर्खता वाला बात। ओकरा ओहने छोड़ि देबै? ये बौआ, ओकरा नहीं है इज्जत प्रतिष्ठा, लेकिन हमरा तऽ है। गाम मे भेबे केल, सब कोई देखबे केलकै। अब थाना में जाओ घिनमा घिन करे ला, हम नहीं जाए। ये काकी, अहाँ जते डरेबी ने तते आर ऊ ऊपर से चपत। ऊ ऊ जे गलती करे तऽ ओकरा लाजे ने होय? अहाँके कथी के लाज होय हेबा? कथी के डर होय हेबा? अहाँके साथ में ने पूरा टोला समाज के आदमी। जाओ ने भैया जोरे, भैया ठीके बात कही हबो। हे भौजी, अहाँ जायब कि की करब? अखनी हम गेल छलियै अंगना में तऽ हमरा धक्का मारि कऽ निकाललक। वएह अहीं चलते हम निमन बात ओकरा कहलियै तै लए से कैला निकालि देलक। आब अहाँ कहै छी कि नहि जायब, ई तऽ बढ़िआँ बात नहि भेलै। गलत करऽ वाला के ओहने छोड़ि देबै तऽ ओकर मन नहि बढ़तै? आँय? बौआ, हम अहाँके गोर लगै छी, हमरा से नाराज नहि होउ अहाँ। ओ जे अहाँके कोनो बात कहलक, ओहिके लागि हम अहाँसँ माफी मङ्गै छी, लेकिन हम थाना फौजदारी नहि जायब। देखियौ बौआ, हम बुझै छियै गलती ओकर है, लेकिन हम रिश्ता तोड़ऽ नहि चाहै छियै। अखन तो हम रिश्ता बचबऽ चाहै छियै। ए, बुझि गेली भौजी, बुझि गेली। अहाँके मनमे अखिनतो डर है कि थाना चौकीमे चलि जायब तऽ आरो नहि कहीं हमरासँ दूर भऽ जाय, सएह चीज है ने मनमे? बौआ, कनि मनि हमरा प्रति प्यार जेहो होतै ओकरा मनमे, सेहो थाना फौजदारी जाके ओकरा नफरतमे बदलि जेतै। ताहि खातिर हम नहि जेबै। लेकिन भौजी, अजीब छी अहाँ। एते केला के बावजूदो अहाँ ओकरा से ई आस रखै छियै कि हमरा प्रति अखन तो ओकरा मन में प्यार होते। हँ बौआ, हम अपन मनमे उहे एकटा आस रखने छियै, आइ ने काल्हि ओकरा आँखि खुलतै कहिके। एहने जे अहाँ सब आस में जियैत रहै छी ने, आ ओकरा सबके मन बढ़ैत रहै एहन करतूत करऽ वाला सबके। जियौ, आइ तऽ एकटा लौलक। एहने ढंग के रहते कोनो किस्म के बात नहीं करबै ने तऽ काल्हि तेसरो लाओ, परसू चौथो लाओ। मन बढ़े है ने, बढ़त दियौ, नहि कोनो बात। खाओ खाना, खाओ खाना, खाओ आ बैठल रहो, कानैत रहो। करऽ दियौ बौआ, ओकरा जे करे के है से करऽ दियौ। हम तऽ कोनो गलती नहि करै छियै ने, गलती तऽ उ करे है। खाउ ने काकी भात, देखी तो कखन से कहल हब आगा में। खायके नहि मन करे है। ये काकी, हम अहाँ दिया बुझे छी ने कि अहाँ केहन आदमी छी। उ आजकल के मौगी जेहन नहि कि आइ बियाह कैलियै आ काल्हि फेर छुटा छुटी भऽ गेलै, तेहन नहि छी अहाँ। खाउ, खाउ ने, खाउ ने काकी। नहि जे खेबै तऽ एनामे देहमे दुख भऽ जायत, कमजोरी भऽ जायत। कनिको कनिको खा लू ने। कते गर्मी, बाप बाप, गाड़ी भरि। रे भाई, एगो बात कहियो? हाँ, कह न, कथी कहै छा? एहि गांव में कोनो नया लड़की आयल हो? नया लड़की हो? ओना तऽ गाँव है बड़ी टा, आ कोन कोन में के अयलै नहि अयलै हम थोड़ा ही देखऽ जाइ छी। नहीं नहीं, तोरा फोटो देखबै छियौ, कतौ देखने होबह तऽ देखा के कहि कह सकै छै ने। हाँ, तऽ से भले देखाबऽ ने, देखने होबऽ तऽ हम तऽ कहि देबऽ ने। एहि लड़की के देखने छौ? एहि लड़की के? हाँ। हाँ, देखने छी? देखने छियै नहि देखने छी से तऽ हम तोरा बाद में कहबो, लेकिन पहिले हमरा ई बात कह, ई तोहर छ के? रे भाई, की कही, हमर जिंदगी के सबसे बड़का मुसीबत है ये, हमर गर्लफ्रेंड है। तोहर गर्लफ्रेंड अइए? अच्छा। आप तऽ कह, देखने छी कि नहीं देखने छी इसे? हौ, हम एकरा देखने छी। ई जतऽ है नै, तोरा हम ओतहि पुगा दै छियौ, जगहे पर, सेंटरे पर तोरा हम दऽ एबो। ले चल तऽ, चल तऽ। चलो, भाई, कनी चलो। देखा दे तऽ, चल तऽ। आइयौ, अहाँ सब दिन हमरा एहने प्यार करैत रहबी ने? की बात करै छी, जाबे तक एहि शरीर में जान रहतै ने ताबे तक अहाँ हमर जान रहबै, बुझलियै कि नहि? हाँ, तऽ सेहे कहै छी, फेरो बीच रास्ता में हमर साथ नहि छोड़ि देब। ना ना ना, ई भइए नहि सकैए। अहाँके बिना हम ई जिंदगी के कल्पनो नहि कऽ सकै छियै। हमर अंग अंग में हर जगह अहीं छियै, बस अहीं, बुझलियै कि नहि? अहाँ बस एहने हमर आगाड़ी में हँसैत रहू, मुस्कुराइत रहू। आब एहिसँ ज्यादा कते मुस्कुरा? अहाँ जे हँसै छियै ने तऽ फूल झड़ै छै, फूल, बुझलियै कि नहि? फूल झरि झरि अहाँके हर श्रृंगार करैया, कनि हँसियन सजनी करेज कटैया, कने हँसियन सजनी गुलाब कहैया। एगो बाबू, कते सुंदर लगै छै ने? अहूँ कते हैंडसम लगै छी। एगो बाबू, अपना सबके ई जोड़ी के भरि समाज के लोग ठिकिया के नजर लगा देने। लेकिन ओहि सार सबके नजर के हम कवच रखने छी। अहाँ जाधरि हमर साथ रहबै ने, कोई कुछ नहीं कर सकैया। आ हमर टांग दबा दै छी, हम अहाँके माथा दबा दै छी ला। अच्छा ठीक छै, माथा दबाउ लेकिन गर्दन नहीं दबायब। जाउ बाबू, हम अहाँ से नहि बाजब। एना अहाँ पीतेबै तऽ कोना हेतै? सॉरी सॉरी सॉरी। ओके। अहीं छियै तऽ हम जी रहल छी। बुझाइए ई बूढ़ शरीर में आब और हमरा 50 साल कोनो बर बिरामी नहीं छूबते। कते दूर है भाई, तू तऽ चलैते चलैते थका देला हमरा हौ। हम कहि के तू याद चलि एला, बस चलो चलो, जल्दी चलो चलो। या ये घर, जा ना अंदर। हाँ, जा ना। ई तऽ एकर लबै पिंगला के बहू के ई खबर सब लग पुगऽ पड़लै तब मजा एतै की। बाबू। आँय? हमरा एगो बात लागी ने बड पीट रहल। कथी सोना? ओते दिन भऽ गेल अपन दुनू के शादी के, कतौ नहि गेले घूमऽ। सॉरी, गलती भऽ गेलै। कतऽ जायब अहाँ कहू तऽ? बेसी दूर कनी चलू ने। बेसी दूर चलबै? हाँ। कतऽ चलबै? कश्मीर जेबै? बहुते दूर भऽ जाइ के छै। तऽ हम अहाँ रहबै तऽ दूर कतऽ जेबै? अहाँ ततऽ लऽ जेबै ने ततऽ ही जेबै। चलू, हम अपन पसंद से एकदम ठंडा लोकेशन में ले जाइ छी। हम और अहाँ रहबै, बस प्यार के गीत गुनगुनेबै, दू प्राणी मजा से रहबै, घूमबै फिरबै, एबै, हेतै ने? हँ, होतै। बस टेंशन नहि करू, अहाँ जे कहलियै ओहे। तऽ एकदम फिक्स भऽ जाउ, कपड़ा सब पैक कऽ लिअ, काल्हि सवेरे मॉर्निंग के चाय ओतै पीबै। काल्हि? काल्हि के काल्हि। होतै हम होतै ने? कपड़ा उपड़ा सब भी पैक कऽ लेबै साँझ में के। अच्छा, होतै होतै। ये काकी, अहाँ बुझाना कते दिन से केशो आर नहि झाड़ने छी, झुखरी लागि गेल हब। कनिया, छोड़ि दहनु, बान्हि दहनु ओहिमे। हुनका नीमन से झाड़ि दै छियै तऽ ये काकी, बान्हि जुलूम देब। हो गेल, ये बड़का जुलूम के बात है। जुलुम के बात है? हाँ, अहाँ सौतीन के तसाई आयल है। तीन के साई आयल है? आ ये कथी बजै छी लबर सटका जेहन? ये भौजी, ये काकी, हम सही बात कहै छी। अहाँ के सौतीन के से लवर है ने, वो आयल है अंगना। चलू ना, अहाँ सब तमाशा देखब। बौआ, एना कहि लबर सटका नहि बाजैत रहे जे चालि कहियो ने सुधरत अहाँके। ये काकी, अहाँ के विश्वास नहीं होया तऽ अहाँ जाके देखू। हमरा आरो कोई खबर पुगबऽ के है। विश्वास नहीं होया नहीं तऽ अहाँ खुद जाओ। आई काकी, सही बात तऽ नहीं है ये। किया नहि गेलियै कनिया? चलो, अपना और देखो किनका। चल तऽ, ई कहियो अंगना बलू आयल है कहि चलो के। तऽ देखै छी। केस आइए, घूमऽ जे जेबी अपना सब तऽ घर उर खुले जेबै? खुले किया करबै? सबटा बंद करू, सबमे ताला मारू, एकटा बर्तन बाहर नहि रहबाक चाही। दीदी के दऽ देबै रूम के चाभी? ए, कोन दीदी के बात करै छियै? ओकरा देबै हम किछु गेलै, जैसा लग उहे रखते आ उहे जानते, बुझलियै कि नहि? किछु नहि रहबा देबक चाही बाहर में, सब किछु बंद करू, टॉयलेट टॉयलेट सब में ताला मारू। हँ, एको गो सामान नहि रखबै बाहर। टॉयलेट टॉयलेट सब में ताला मारि देबै हम, किछु नहि खुला रखबै। ए, की बात कैला एना अंगना में सुरसुराल चलेला? सबर कर, सबर कर। कैला आयल छी हम से तू तऽ अभी बुझे जेबह, लेकिन बुझऽ वाला बुझे गेल हेतै। दीपक भैया, हो दीपक भैया, कनी जल्दी बाहर निकला ना, जरूरी बात करे के तोरा से। दीपक भैया, हो आबो न मरते, कथी करे छै घर में? रे, कतऽ आगि लागि गेलै जे एते देखलकै तऽ हल्ला करिते करिते रहि जाइ छै? ओ, बड़ी जुलूम वाला बात है। बड़ी जुलूम वाला बात है? हो भैया, ओ भैया, उ पिंगला नहीं है आ ओकर लड़की कनिया है। हाँ। तेकर तक ना बॉयफ्रेंड है आ उ घरे आयल है। बॉयफ्रेंड आयल है, ओहो में घर है? आहा, हमरा तऽ शंका लगै छल कि बुढ़बा पर एहन जुअन की छौरी केना चलि एतै, जाले कोनो कारण नहि छलै ताले। कहै नहि है, लंगूर के हाथ में अंगूर। उहे तऽ हमहूँ सोचै छलियै, ओहि बुढ़वा होते ओते बढ़िया केना चलि एलै? ए, तऽ तूहूँ सोचै छलियै? ठीक है, भने सोचै छलै, आब तऽ चलि एलै ने, तऽ जो ना, तोरा तऽ तमाशा देखैमे मने लगैत रहै हो। जो जो, लेट केला करै छै? हो भैया, हम जाब आ तू नहीं जेबह? ए, हम ओकरे अंगना में पैर देब जे आदमी हमरा धक्का मारि कऽ निकालि देलक तेकरा अंगना में। उ छोड़ो न ओते बात, चलो दुनू भाई आ तमाशा देखै छी। रे, तमाशा हम नहीं देखबे। आब तमाशा देखो पिंगला आ फरियबो हरियबो पिंगला, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि है। जो जो जो। हे भैया, चलो ना दुनू भाई, देखने मन लगता है। अरे जो ना, तोरा अकेलो मन लगतो। हम नहीं जेबो तऽ नहीं जेबो। नहीं जेबो तऽ? अहाँ हम केला जाओ। तो रह तू, हम जाइ छी, हम अकेले देख। हाँ, जो जो, आ गेलै ने ऊँट पहाड़ के नीचे।